मिथिलांचलक नंबर 1 यूट्यूब चैनल मैथिली खुशी अगला वीडियो देखबाक लेल अपने सब लाल बटन कते नीक बकरी रे। बकरी तऽ बकरी छलै, हीरा के टुकड़ी छलै। से बकरी गाय 10 दिन से मन खराब लागल छै, कोई नहीं दै छै डॉक्टर लग। कोई जे जतिए डॉक्टर कनि बोला के लाबते, दवाइयो तवाइयो कर दिए। लए गेलियै ने, चरैयो लए देलियै, नहि चरै छै, नहि खर चरै छै, नहि पानि पियै छै, नहि किछो खाइ छै। एक ताली में बकरी चारि चारि टा बच्चा दैत रहे, लक्ष्मणिया बकरी रे। किछो हेतै सब्जी आर उतारै छलियै, छौलका आर सब एकदम सुरैर के खा लै छलै। एकरा किछो भए जेतै तऽ हमरा घाटा लागतै ने बड़ भैया। लक्ष्मणिया बकरी छलै। लक्ष्मणिया चारि टा के बच्चा छागरे छागर दे, कते खस्सी बना बना बेचलियै। कोनो डॉक्टरो ने भेटै छै जे ओकरा देखेतियै। ककरो एकटा बोलबो ने कान नहि से हेतै, डॉक्टर के लाबते बोला के। कते सुंदर बकरी रे। एगो सुगा की भेलो गा ना गा। घर भरि बाजी ना की भेल गा गो? बाजे छी। या तऽ एना या तऽ। देखै छी देह ये तऽ की भेल? बाजबो नहि करै छै। की भेलो तोरा? नहि पानि पियै छी, नहि घास खाइ छी। बाजी ना तू कुछ गा ना हमरा। यौ। मन खराब लागि गेलो तोरा। एकरा बोली छै जे कहतै बाजल होइ छै। हैं? केहन छागर फकगर होइ छै। या ना लगबै या ना। देखा ने डॉक्टर के बोले के हमरा कान से नहीं हेतै ठीक हेतै कि डॉक्टर एतै ठीक हेतै। यौ आ, जो ना मेल ना जो। ए कने कने बकरी कने लो। मवा बकरी के 10 दिन से मन खराब लागल छै, कहै छी बुआ रे देखिया तऽ मन डॉक्टर खराब से। बंद छै सर। अरे एना सुन ने, डॉक्टर के लाग ने चारि टा के बच्चा दै छलै, छागरे छागर खस्सी बना कऽ बेचै छलियै। केहन सबके अंगना मे रहै छलौ माँ। आ लक्ष्मणिया बकरी छै बकरी एकरा। लक्ष्मी कोनी से कहला छी तो एकरा कुछो भए जेतै बौआ तऽ घाटा लागतै ने हमरा। बकरी बीमार देखो कोन लगा कान में ना बकरी लक्ष्मणिया बकरी हाँ। छै। छोड़े बकरी डाल दे। किछो नहि कहै छै, जो ने डॉक्टर लग लाग ने डॉक्टर। जोर डॉक्टर लगिया ने बौआ। चारि चारि टा खस्सी बना कऽ बेचै छलियै, जेबी मे टका लै छलियै, घूमै लए जाइ छलियै, ओहिना होइ छै। दोसर किने उ बकरी छोड़े रे। ना नहि गो, बौआ, एहन बकरी नहि हेतै, लक्ष्मीनिया बकरी छै गो। यहिया खस्सी बेचै छलियै गो बाबू, ओहि बकरी के लए कऽ गो की भए गेलै जोने रे। जो ना बौआ एकदम डॉक्टर के बने गो ना। गोहाली भरि दै छलै गो। कोई सब नहीं कान आम नहीं बकरा। लाग ना जल्दी डॉक्टर। ठीक रह। चलो ओते दिन से नहीं जाइत रहे, कहलिए तऽ गेलै। एकरा कनि छनका तनका बना कऽ दियौ ने पिएला। आब डॉक्टर ये तऽ की कहै छै बतेतै तब ने देबै। आइ काल्हि नहि कहै छै बिना अपना मन से दवाइ दै। नहि, कनि बासा पत्ता के छनका बना कऽ, ओ, तुलसी हमरा पत्ता माथा के के दियौ ने। कनि करू तेल एकरा चानी में थमि दियौ ने, डाँड़ में थमि दियौ ने कनि करू तेल। आबै छै डॉक्टर लग गेल छै चौड़ाखनी। कनि के चूना लगा दियौ, एहि सींग में चूना लगा ऐ। दियौ ने। चूना पियै छै तब लगबै। तू हमरा पागल बना देने छी बकरी खा दे। हमर बकरी के ना ठीक है, तमर बकरी के ठीक क्या दी, लक्ष्मीनिया बकरी छी हम। सौंसे गाम में एहन बकरी ककरो न चले गो। बकरी छोड़ दे। चुप ना। हमर बकरी में भी आयल। रे रे छोड़ दे। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार नमस्कार। हमर लक्ष्मीनिया बकरी छी, एकरा की भेल डॉक्टर साहब देख दियौ रे रे ने। शांत रहो सब। एगो डॉक्टर। ये मैया चुप ना, डॉक्टर साहब वाले चुप ना। लक्ष्मीनिया बकरी छै, चारिटा बच्चा दै छै छागरे टा। ए चुपचाप रहो, सब ठीक रहै छै। एगो खस्सी बनबै चलियो गो, 20 20 हजार 25 छोड़ छोड़ हजार छोड़ छोड़ दे। ए बुढ़िया हटा। हाय रे। एगो देखी कनी जल्दी से गो, बड़ टेंशन। डॉक्टर साहब रे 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 देख दी बकरी के बढ़िया से। वाह ओ डॉक्टर, हे भगवान छुट छै हमरा बकरी के। रे कथी भेलै डॉक्टर साहब? बकरी का कोलेस्ट्रॉल फैल छो। कोलेस्ट्रॉल? जी। ककरा कहै छै कोलेस्ट्रॉल फैल भए गेलै, आब नहि जीते गो? नहीं, जी ले जीतो। जी जेतै ने गो? दवाई तवाई देबो। हाँ। जी जेतो। कोलेस्ट्रॉल फैले तऽ पेप्सी दे सिखा दे पेप्सी देबी तऽ नहीं नहीं दवा हम अपन आनने छियै हेलो डॉक्टर चारि टा के छागर होइ छै केना ओकर दै दे बुआ, ठीक भेल तऽ बकरी। साल में चारि टा बच्चा दै छलो खस्सी बना बना बेचै छै एगो जिया दे ना हे तोरो देबो मौस खाय रह रह हाँ डॉक्टर साहब आबू के मोस खाय ला दे एगो दुई डिब्बा गोली बिहान आ दुई गोली साँझ एगो ओहि डिब्बा में के दे ने गो नहीं डिब्बा में और 5 टका हम अखनी जाय ला मांगे छै ले पकड़ एगो कागज लागो एकटा गो आ एकटा जे छै हाँ तोरा ई पाउडर छै हाँ, ले एक आदमी रख ले लागो एहिमे पाउडर छै पाउडर हाँ ई पाउडर रख ले ए पाउडर का बकरी का नाक लगा सुंगा यहाँ सब दिन का एकरा हाँ पाउडर नाक एक लगा हाँ एक राखू ना मर गो दवाई और जे छै हाँ अदिला कलम छ दवा लिख दे दे एगो एकटा कलम लिख देतै कोई गो डॉक्टर साहब तो तोरा पास कलम ना अरे कलम धर फल में कला चला चला किछो लाल अरे हम बड़े में एलै बेचारा नहि छलै दही ने ओ तऽ आबि गेलौ दुआर पर कलम नहि छै ककरो एक पिला ने कोनो धिया पुता के हाँ, मारि एक के बाद और हाँ गो डॉक्टर कह गो बकरी के घुघनी बादाम हाँ देखी अखनिए तोरा चेक चुक के लिए देखी अखनिए पजवा करा हाँ, लगलो ना हाँ गो पजबा करे डॉक्टर साहब करत रहे दो एक दिन बेर हमरा और चेक कर दे एगो एगो नीक सा डॉक्टर एकदम देख क्या दे डॉक्टर डॉक्टर साहब साहब। लिया रख ले राख कागज रख एगो अथी आँखि देखी केना छै एकरा मुँह। रह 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 एकटा चीज छूट गेलै एगो पजबा केलकै एगो तोरा हम ठोक के देबा ना बकरी का हाँ अगर दुईटा दुकानो फेल छो दुकान जी दुकान के छै डॉक्टर साहब बकरी के पीछे में दुईटा दुकान हाँ एकटा में करुआ तेल एकटा में घुघनी बादाम हाँ, एगो दे। बहुत आदमी फोन कए चुकल छै अखनी तोरा फोन हम मवेशी डॉक्टर बहुत खतरा डॉक्टर छी की एगो बढ़िया से नीक जोड़ा बकरी का भरिए राति में ठीक भए जेतै देखी भमियाइ छै गो तोरा पेट दुखा जेतै बमियाइ छै मन नहि नीक छै बैगन के चटनी हाँ 3 टाइम एकरा साँझ भोर हाँ 3 टाइम सुखल का सुखल का मरचाई पका का नून में खो का बढ़िया से मोल का हाँ डॉक्टर साहब रुखगर का बैगन चटनी क्या का एकरा देबै खाय ला जी ठीक खुदी रोटी अगर हुए चाउर के हाँ आरो छै ई दुनू टा देवे पानी कनी गरम देवे पियला गरम एते हाँ। डॉक्टर साहब बैगन का चटनी तोरा गृह दुकान में भेटे छै एते डॉक्टर साहब लए लेबै मतलब बढ़िया गृह या पुर्जा लए के जेबै लए लेबै हाँ बैगन के चटनी आ सुखला मरचाई के पका के डॉक्टर साहब जी ओहिमे नून में देबै मोल का हाँ। चाउर का रोटी हुआ हाँ आ बढ़िया सा खुदी आटा छै ने चाउर के पका आ देबै। गरम पानी दिए ले पैसा ला 500 बौआ हमरा तऽ कहै छै 500 टका भए गेलौ। खाइ छै। हाँ 500 टका हेबे ने करी लगा दवाई नहि होइ छौ लिखल बौआ कपार दुखाइए, ओए। बरन फाटै। मवेशी डॉक्टर जे लगा दवाई हदी लिखा लोग का मारे के छै हमरा पैसा ला ना रे ओए पैसा ला ना पैसा नहि छै डॉक्टर साहब दोसरा दिन बकरी के देबै। ठीक हेतै ने दए देबौ बौआ दोसर दिन दो हमरा डॉक्टर का साहब नहीं पैसा तोरा बकरी जे छै कोनो बेसी पैसा तऽ नहि छौ बकरी तोरा पैसा जे भए जेतो नहीं लक्ष्मीया बकरी हमरा घरे के से सब नहि ने हेतो गे खोल गे कहाँ रे लक्ष्मीया बकरी दवाई देतै बात नहि छै दवाई देबै डॉक्टर बाबा साहब इलाजो करबै पैसा दे ना यहाँ इलाज तो भए गेल के इलाज करबो हाँ ला आने सुन ना पैसा है तो ना यहाँ हाँ बकरी ला लिया तब हम अपना ला बढ़िया से इलाज करबो हाँ हाँ आने सुन डॉक्टर ना साहब काल्हि दए देबै पैसा हाँ तो काल ला दए लिया देब डॉक्टर हाँ तो साहब। बकरी हम तोरा पी जेबो नहि लक्ष्मीनिया बकरी छै घर से नहि लए जाउ डॉक्टर ना साहब घर से तोरा हमरा ला रहतो तो टाइम टेबुल इलाज कर देबो बढ़िया रहतो हाँ, बात बौआ। बुझ ना ठीके जा रे दवाई वएह ने करते कहियो अपन बकरी खुलि जेतै भागि के चलि हाँ हां बकरी तेहन छै तोरा फायदा इलाज ना। कर देबो नहि बढ़िया जाय से देबै लक्ष्मीनिया बकरी छै हल्ला नहि करना ओ अपना तरफ से दवाई इलाज करना लक्ष्मीनिया बकरी चल गेलै हां चल भाई देखियौ बकरी के ठीक बकरी एते हल्ला करै छै ठीक भए जेतै ने हाँ। आ गोटे दिना बकरी के चरे लग जेतै बकरी भागि के अपना दुआर पर चलि एतै पैसो बेच जेतै आ बकरी के बेमारियो ठीक भए जेतै सही बात कर ले ना डॉक्टर ओहिना रहि जेतै। ओहिने रह जेतै। तू देखे अपन बकरी भागि के एतै सब दिन। फ्री में इलाज हेतै ना? फ्री में इलाज चल मैया, हेतै, चल। चल। ई कानै छै।